बिहारक मुख्यमंत्री नीतीश कुमार सोशल मीडियाक माध्यमे एकटा मैथिल साहित्यकार के बधाई की देलनि ट्रोल भऽ गेलाह। वा ई कही जे फेसबुक पर बधाई लिखते मैथिल सब हुनका गोलिया लेलक अछि। की छै पूरा मामला, एहि वीडियो में सविस्तार कहब, मुदा ताहि सँ पहिने नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर, हाल समाचारक संग हम छी अक्षय। असल में बीतल बृहस्पति दिन साहित्य अकादमी द्वारा देल जायवला प्रतिष्ठित मूल आ अनुवाद पुरस्कारक घोषणा भेल, जे एहि बेर मैथिलीक लेल मैथिलीक ख्यातिलब्ध साहित्यकार अजित आजाद के देल जेबाक घोषणा कयल गेल। फेर की, सोशल मीडिया पर श्री आजाद के चहुदिस सँ बधाई आ शुभकामना भेटऽ लागल। आ इएह क्रम में बिहारक मुख्यमंत्री नीतीश कुमार सेहो अपन ऑफिशियल फेसबुक पेजक माध्यमे अजित आजाद के शुभकामना देलनि अछि। मुदा से शुभकामना लोक के पचि नहि रहलैक अछि आ लोक मुख्यमंत्री नीतीश कुमार के शुभकामना वाला पोस्ट पर कमेंट में अपन भड़ास निकालि रहला अछि। असल में मुख्यमंत्री अपन पोस्ट में लिखने छथि, मधुबनीक रहनिहार मैथिलीक साहित्यकार श्री अजित आजाद के मैथिली भाषा में लिखल पोथी पेन ड्राइव में पृथ्वीक लेल बर्ख 2022 साहित्य अकादमी पुरस्कार भेटला पर बधाई आ शुभकामना। ई बिहारक लेल गौरवक गप थिक। जे पोस्ट अपने लोकनि अपन स्क्रीन पर सेहो देख रहल हैब, से यह पोस्ट के लऽ कऽ बिहारक मुख्यमंत्री नीतीश कुमार के ट्रोल कयल जा रहल अछि। यूजर सब तऽ एहि पोस्ट पर अपन प्रतिक्रिया दैत एतऽ धरि लिखलनि अछि जे अहाँके मैथिली लेखक के बधाई देबाक कोनो अधिकार नहि अछि। एहने किछु गप यूजर अलका झा परजुआर लिखने छथि। अलका झा लिखै छथि जे अहाँ सदैत मैथिल सभक हक मारलहुँ अछि, से अहाँके बधाई देबाक कोनो अधिकार नहि अछि। ओतहि एकटा दोसर यूजर राघव झा अपन प्रतिक्रिया दैत लिखलनि अछि, साहेब, एक बेर मैथिली के बीपीएससी सँ अलग केलहुँ ताहियो पर सोचू। यैह भाषाक विद्वान आइ बिहारक मान बढ़ौलनि अछि। ओतहि यूजर प्रकाश कुमार झाक कहब छनि जे मैथिली के बिहारक राज्यभाषा घोषित करू। तऽ ब्रजेश भारती के लगै छनि जे मुख्यमंत्री ई बधाई उपरका मोन सँ देलनि अछि। तहिना रोहित मिश्रा कहै छथि जे मुख्यमंत्री जी लाज करू, जे मिथिला अहाँके बनेलक ओकरे संग अहाँ साजिश कऽ रहल छी। तऽ ओतहि यूजर रामशंकर झा कमेंट केलनि अछि जे अजित आजाद तऽ पेन ड्राइव में पृथ्वी राखि विश्व में डंका बजा देलनि, मुदा अहाँ बीपीएससी सँ मैथिली के नोचि फेकलहुँ। एकर अतिरिक्त बहुत गोटे प्रत्युत्तर में मुख्यमंत्री नीतीश कुमार के बीएससीसी प्रश्न लीक होयबाक बधाई सेहो देलनि अछि। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर। जँ एखन धरि हमर सभक चैनल के सब्सक्राइब नहि केलहुँ अछि तऽ एखने सब्सक्राइब करू, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनियाक हाल खबरिसँ हम अपने के अपडेट राखि सकी। हाँ, हमर सभक फेसबुक पेज के लाइक आ फॉलो करू, संगहि मिथिला चैप्टर.com पर जरूर विजिट करी। धन्यवाद।